माननीय अध्यक्ष लोकसभा श्री ओम बिरला जी, सम्मानित मंच, हमारे भूमि से आए हुए और भारत संगीत का पूरा नाम संसार भर में फैलाने वाले उदित नारायण झा जी, सम्मानित आज मिथिला अटल मिथिला सम्मान से सम्मानित सभी मित्रों लोग, हम बहुत गौरव के साथ कहा जा रहा छी कि आइ 21 शताब्दी में आर्थिक रूपसँ विकसित बहुत देश है, लेकिन सांस्कृतिक सभ्यता परंपरा सन धनी मिथिला प्रदेश सन आइ तक कोनो देश नहीं भऽ सकते। आर्थिक रूपसँ हमसब कुछ कमजोर छियै, लेकिन एकरा बहुत जल्दी ऊपर उठायल जा सकै है, लेकिन पैसासँ सभ्यता संस्कार कहियो नहि खरीद सकै छियै। ओ सभ्यता संस्कार संस्कृति अपना मिथिलामे मौजूद है। सबसँ बड़का जिम्मेवारी सभी मिथिलावासीके ओ संसारके कोनो कोनामे रहे एकेटा है कि एकरा संरक्षण संवर्धन केना कयल जाय, और वो करैके लेल हम यहाँ सक्षम छी। हम माँ जानकी माताके जगह जनकपुरसँ यहाँ सबके बहुत बहुत आभार प्रकट करऽ चाहै छी। ई अटल मिथिला सम्मान समारोहमे प्रदीप जी और आशा जी जे अथक प्रयास अपना सभी साथी सबके साथ कऽ रहल है, ओ बहुत बहुत एकटा कामके रूपमे नहि, एकटा साधनाके रूपमे है। ई साधनामे अहाँ लगैत रहबै तऽ अवश्य उद्देश्य अहाँके पूरा होत। उद्देश्य एकेटा है कि मिथिलाके संस्कृति सभ्यताके संसारमे चिन्हाबऽके लेल मात्रे नहि, संसारमे केना सब आदमी एहिके पछाड़ी लगै, एकर महत्व बुझै, एहिमे अहाँ सब अथक प्रयास केने छी, एहिमे सफलता मिले। ई नेपाल भारतके सम्बन्धमे बहुत बड़का एकटा भूमिका खेलल जा रहल है। हमरा आइ बहुत खुशी लागि रहल है कि हमरा सामनेमे लोकसभा अध्यक्ष माननीय जी है। ई मिथिला समूहके नेपाल भारतके सम्बन्धके लेल एकटा सेतुके रूपमे अगाडि बढ़ेतै, एकटा सक्रियताके रूपमे एकरा सबके जिम्मेवारी देतै। ई जिम्मेवारी हम आइ महसूस कऽ कऽ नेपाल जा रहल छी आ यहाँ सबके विश्वास दिला रहल छी कि नेपाल और भारत बीचके जे सम्बन्ध है ओ सम्बन्ध कोनो कारणवश नहि कम भऽ सकै है, हमेशा बढ़िते जेतै, प्रगाढ़ होइते जेतै और मजबूत होइते जेतै। एहिमे सब मिथिलावासी सब एक भऽ कऽ अगाडि बढ़ू, इहे शुभकामना है। प्रदीप जी के फेनो आभार प्रकट करते हुए आइ जते सम्मानित मित्र सब छी सब ई जिम्मेवारी लऽ कऽ चलू कि मिथिलाके संस्कृतिके संसारमे बहुत बहुत अगाडि बढ़ाबऽके है। धन्यवाद।